बड गर्मी छै दौड़। हाँ आ छोड़ा की करतै, नहि जाइ छै। आ भाय छोड़ि कऽ गेल छै ने, भाय कहै छै बड़ दुलारू। हाँ सब ठीके ठाक। भौजी खाना ठीक छै, राखै छी। बात करू एक बात अहाँ कहू जे अखन अहाँके जखन भूख लागल हँ तखन अहाँके घर याद आयल हँ? हँ तऽ जखने भूख लगतै तखनते नहि अयबै। एक बेर तऽ खा कऽ गेल छलियै। हँ आ जब खा कऽ ताहिके बाद खेललाके बाद अहाँ कनियो काल अङ्गनामे तब भूखो भूखो कहि के लगे है, भूख लागि जाइ है तऽ एलियै खाय ला। कहू जे 4 दिनसँ गहूँम राखल छै हँ पिसाबैके लेल, से नहि अहाँ ओते होइए, से नहि दऽ आबै छी। ओतऽसँ भाय फोन करैए जे हमरा भायके कोनो तकलीफ नहि, कोनो दुःख नहि। हाँ 4 दिन से तब मशीन बंदे है तो कहाँ से हम चल जाइए? हाँ 4 दिन से मशीन बंदे केने रह जे मशीन पे जा के बेटा पैसा के काल्हि खुना अनलकै तो कहाँ से ला? ई जे मशीन है गांव वाला बंद है, अब कहाँ से लेके आबे? हमरा की मालूम? तक बहाना बनबैत रहू। हम बहाना मा कोनो भी काम कहै छी त अहाँ तक बहाना बना के निकल जाइ छी। हमरा जे देखल रहतो है ना वही ने जेबे। हां त अहाँ त ओते जेबे आ कहि देलहुँ। हां खाली कहि दै छियै भैया के जाके शिकायत त कहबै ने भैया के। हां भैया त अहाँ के अथी के नहीं यऽ, माथा पर चढ़े नहीं यऽ, बुझलहुँ? जाउ कतहु, हम तऽ कहै छी भैयाके नहि कहबै हम आ नहि अहाँ कहबै। गाँवमे कतहु काम पकड़ि लिअ, जतऽ नेंगराके छोटका बेटा काम करै छै ओतऽ। हम अभी जइयै काम करे तऽ की जेबै नहि तऽ? हँ अहाँ मतलब की चाहै छी हमरा घरवला खोकरि खोकरि कऽ खाय? भैया के कथी? भैया जब है तऽ हम किया कमाबै? तऽ भैया जे छै तऽ अहीं लेल भैया कमेतै। जेबै हमरो टाइम होतै तऽ जेबै काम। कहिया हैत अहाँके टाइम? खाली खायल है, खाली कामे के पीछा पड़ल रहै छी। हाँ तऽ रहब नहि पड़ल। एगो हमर घरवला कमाइया, हमरा नहि शौक छै जे हमरो घरवला रहिता गाँवमे से। हाँ किया अहीं दुआरे नहि यौ जे हमर भाय केना पढ़त, केना लिखत, केना की करत। आ भाय एतऽ अलगे फुटानी खेलैत रहै छै। हाँ नहीं छै खाय लेल, नहीं देब खाय ताय लेल। जाउ खाना है तऽ दियौ ना, कला ना खा खाली कतऽ देब खाय लेल? 10 बेर कतऽ देब खाय लेल? हाँ एक बार तऽ खा के गेल रहियै ने। एक बेर काम के पीछा पड़ल रहतै, काम के पीछा। आइयो अहाँ जते खाय छियै कतऽ के राखै छियै? तैयो तऽ एहने लागल छै। हमरा पीछे काहे किया खाय के पीछा? हमर जे अहाँ खिस्सा पिहानी जे करै छियै लोक लग जा कऽ, के बोले के बोले हमरा के जकरा लग बाजलियै हँ से जे हमरा भौज खाय लेल नहि दैत रहियै, आब हम कहिया नहि खाय लेल देलहुँ? एगो में दूगो लगा के अहाँ के बोले, एगो में दूगो लगा के नहीं हमरा कहै छै। हमरा से पूछ ले कुछ, अहाँ के बोले आबे कुछ। हाँ तऽ ई नहि बुझू हम नहि बुझै छियै जे अहाँ लोक कहै जाइ छै तेँ ने हमरा अहाँ से पूछैए किछु आओर हमरा कहैए किछु। हाँ हमरो केओ किछु तऽ जे बोलने होइत ना तऽ एगो में दूगो लगा के उ तऽ सोचे कि भाई भौजाई में ओकरा लगा दै छै। और ओ नहि सोचै छै, बुझलहुँ? अहाँ जते खेल खेला रहल छियै ने तऽ सबटा बुझै छी। हाँ तऽ ताहि दुआरे अपन व्यवस्था करू, नहि देब खाय ताय लेल मनसाके फोन कऽ कहि देबै हम। हाँ तऽ अहाँके तऽ इएह मन होइए कि एकरा हम घर से कैसा मनसा बजल खसुआ हमरा तऽ वैसे नहि यऽ। हाँ तखन बापक नौकर छै देबै कऽ कऽ खाय लेल। ज्यादा बोलू ने, चलि जेबै हमहूँ काम पकड़। हाँ तऽ जाउ ने, धमकी ककरा दै छियै? हम किया धमकी ककरा दै छी? माने नहि कमाइ छी तऽ अहाँ हमरा खाना नहि देबै, नहि अथी करै छी। गेल रहियै खाय कऽ, कोनो भूखले नहि छियै। 10 तरफ खेबै तऽ कतऽसँ देब हम? भैया आइ तक हमरा बोलबे नहि करे। हाँ तऽ भैया नहि बाजैया तैं तऽ माथा पर चढ़ल छियै, लेकिन भैया तऽ अखन नहि यऽ, अखन हमरा पर मे छियै, बुझलहुँ ने? हाँ ज्यादा बोलू ने, नहीं दै के खाना तऽ छोड़ि दियौ। हाँ तऽ नहिये देब खाना, चलि जेबै हमहूँ कमाइ। नहिये देब, बहुत देख लेलहुँ। तऽ धमकी ककरा दै छियै? जाउ ने तऽ। अहाँके हम धमकी किया देबै? अहाँके धमकी किया? माने खाना खाय लए आबै छी तऽ घर माने घर मे हर समय टाइम नहि पड़ै। दैतो जखन हमरा घर काम पड़ै छै कखनो। हाँ अखनो अहाँके भेल जे गहूँम लऽ कऽ पिसबा दियै? तऽ दुकान खोलतै तब ने हम पिसवा देबै। नहि अहाँ लेल कोनो दोकान नहि छै खुजल। हाँ अहाँ खाय तऽ ई होटल छियै जे आउ कतऽसँ घुमि फिर कऽ खाय लेल दऽ दै। जाउ नहि देबै, हमहूँ कऽ लेबै काम, देखै छियै कहि देबै हमहूँ जाके भैया के। हाँ तऽ की कहि दियौ ने भैया, ओतऽसँ गोली छोड़तै, ओतऽसँ हमरा मारि देतै।